बनैने रहियो गे जान तोरे खातिर, सिकरी बनैने रहियो गे जान तोरे खातिर। कियो बंशीधर चौधरी जी, ई दुइये चीज बनैने रहिए भाभी खातिर कि और कुछो बना के रखने रहिए कि नहीं? सिर्फ दुइये गो चीज, और कुछ बनेने रहिए तो वो डिटेल में बताबू और की की कहने रहिए भाभी खातिर अहाँ। से कड़ी के धोखा नजर में गिर गेलै। ओ अहाँ से धोखा कऽ देलक, अहाँ से धोखा कए के नजर से गिर गेलै। बताइयो, अहाँ पायल बनेने रहिए, सिकरी बनेने रहिए, तैयो अहाँके धोखा दए के छोड़ि के चलि गेल। ने छोड़ू, भाड़ में जाय दियौ, और कोनो माल पटबू, ओकरा कैंसिल करू। एगो दिल पर दू दू गो माल, केकरा रंगिए है गोरे गोरे गाल। एगो दिल पर दू दू गो माल, केकरा रंगिए गोरे गोरे गाल। वही एक बात हमरा समझ में नहीं, एकरा सनक सनक बुढ़लेल छोरा सबके दू दू गो माल मिल जाए, हमरा सनक सनक एते स्मार्ट लड़का के एको गो माल नहीं मिले। एहि बुढ़लेल छोरा सबके दू दू गो माल मिल जाए, सब कंफ्यूज भए जाइ छै केकरा गोरे गोरे गाल रंगिए, नहीं समझ में आबै छै तऽ हमरा सब लोग भेजी ने। कनिया तऽ रंग लगबै लए कानै है आ कजली तऽ एने ओने फानै, तऽ बड़ गई तू की करै? तूहू छोल ने दू दू हाथ और जबरदस्ती दुनू कोइत रही ने, संभले नहीं जो कि हमरा लोग भेज ने। गई गोरी दुल्हा बना, दुल्हा बना गई दुल्हा बना, हम ही खाना बनाई देबो। एगो कमी रहि गेल अहाँके, अब दुल्हा बनायत अहाँके तऽ खाना बनबू, झाड़ू पोछा करू, बर्तन धू, इएह काम तऽ बाकी रहि गेल अहाँसँ, और कुछो बचल की? और कुछो बचल यऽ तऽ ओहो बतबू अहाँ खुलि के। कहमे तऽ गोरा बोदा भाई देबो। अहाँके जे जिंदगीमे और बचल की? खाना बनबू, गोर दबू, और कुछ यऽ तऽ और कुछो बचल यऽ तऽ ओहो सब कए दियौ, नहि यऽ तऽ अहाँ गैरो धोइ दियौ ने भाभीके, और की करबै? और कुछो जिंदगीमे अहाँके बचल से इएह सब काम बचि गेल अहाँके करै खातिर। मिलतौ गे दुल्हा डिबिया बार के गोरी खोज जाले। तऽ अहाँ सच्चे कहलियै कि अहाँ सनक नहि मिलतै गे दुल्हा डिबिया बार के गोरी खोज ले, कियाकि अहाँ सनक दुनियामे ने शायद कमे व्यक्ति ऐसन जे हेतै जे मौगीके गुलाम करे है, कपड़ा लत्ता खाना पीना वगैरह वगैरह सब तो कहिए देबै, तो अहाँ सनक दुल्हा कतौ मिले वाला है। तो फ्रेंड्स, तो अगर आज का वीडियो आप लोगों को अच्छा लगा होगा तो हमारे वीडियो को लाइक कमेंट शेयर जरूर कीजिए। हाँ, अगर आप हमारे चैनल पे नए नए आए तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हाँ, और ये वीडियो हम सिर्फ और सिर्फ एक मनोरंजन के लिए बनाते हैं, किसी को दिलों को ठेस पहुंचाने के लिए नहीं। तो ये वीडियो सिर्फ एक मजाक मजाक में देखिएगा और मजाक मजाक में इस वीडियो को भूल जाइएगा। आज का वीडियो हम यहीं समाप्त करते हैं और आप सभी को मेरा दिल से नमस्ते।